हाय आलुआ ना खेला देवी सुथानी ना खेला गे सुथानी ना खेला गे घर घुसनी देवी तू ता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी तू ता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी ओझा से देखेला तू त जोगिन से देखेला गे जोगिन से देखेला गे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। ऐ कथी ला तू एकरा धेने छीही? ऐ की ऐ। की केलकौ जे तू एकरा धेने छी बता? हे ओहि गाछी में कैला गेल रही? की केलकौ तोरा सारा पर झाड़ा फिर देलकौ? आँय हे ओतऽ थूक कैला फेकलकौ? थूक फेंक देलकै? अरे थूक फेंक देलकै तऽ की कह की भऽ गेलै? एकरा एते हिम्मत जे थूक फेंक देतौ? तऽ की भऽ गेलै? हम एकरा नहि छोड़बौ। किया नहि छोड़बी? तोरा छोड़े पड़तौ। हम नहि छोड़बौ। तोहर जे एकरा। नाना होतौ, तोहर दादा होतौ, तोहर सात पुरखा होतौ से छोड़तौ। केना नहि हे तू हम एकरा छोड़बही? नहि छोड़बौ। केना नहि तू छोड़बीही? नहि छोड़बौ एकरा हम। नहि छोड़बही? देखा दियौ, देखाइयो अभी मुनिगत। हे तू हमरा ई बेंत नहि देखो। की करबही? बुझै छी ने? की करबही तू? तोरो से हम बड़का छी से तू बुझै छी ने? तोरा से हम बड़का छियै। केते अघोरी, तू केते हमरा ई देवी, बेंत देखा के केते डराबै छै? देवता, केते मनुष्य देवा देवी के हम पोसने छियै, रखने छियै। तोरा मालूम नहि हम कोन बाबा छियै? आँय तू केकरो पोसने हेबी, हमर पेट भरल पार लगतौ तोरा? केना नहि पार लगतौ? तू कथी खेबही बता? की खेबही बता? की खेबही तू? अरे जे मांगबही से देबो। 1100 मुर्गा लगतौ एक दू बेर में। टंगा लेबही कि चारि टंगा लेबही बता? दू टंगा, चारि टंगा, छह टंगा सेहो चाही हमरा। सब चाही? हाँ। तोरा सब देबो, तू हमरा पास रह, बाबा के शरण में तोरो आ, तोरा सब कुछ देबो। हाँ? देबही ने तू हमरा? हाँ, सब देबो। एकरा छोड़ दही, छोड़ दही। पहिले पहिले तू शर्त कर ले हमरा साथे तहन छोड़ देबो हम। शर्त हम कर रहल छियौ, तू एकरा छोड़ दही, तू जे मांगबही से हम तोरा सब खिएबो, लाल फूल तोरा हम देबो। छोड़ दही एकरा, छोड़ दही, छोड़ दही। बौआ। हाँ। ठीक छै ना? हाँ हाँ, ठीक छी। आब कोनो दिक्कत नहि कोनो ना? दिक्कत नहि। अरे एहन एहन भूत प्रेत के तऽ हम चुटकी में मसैल दै छियै। कते एलै आ कते गेलै, की बुझलिही? हाँ हाँ। ठीक छौ, आब तुम जो। ठीक छै, हम जाइ छी। जो, फेरो कोनो कष्ट होतौ हाँ, तो हाँ। हमरा तऽ चलि आ। की? ठीक ठीक ठीक। जो जो। जखनी से देखै छियै खाली मर्दबे सब आ रहल है, महिला सब एकोटा नहि आ रहल है बाबा के पास। बाबा कहलखिन हन झरझर बाबा ओ बड्ड नीक छथिन। ओ हम कहै छी ने भाभी, ओ बच्चा दैए के रहथिन। अहाँ चिन्ता नहि करू। अहाँ किया घबरा रहल छियै? चलू, इएह छथिन झरझर बाबा। इहे बाबा छथिन? हँ। आ सुनू ने, जे जे अहाँके कहथिन से से अहाँ बात मानबै, थोड़ा भी नहि घबरेबै। ठीक छै। गोर लगै छी झरझर बाबा। आयुष्मान भव, खुश रह बच्चा। गोर लगै छी ने बाबा। खुश रह, आनंद रह। की बात हो? बाबा, देखै छियै हमर भाभी छथिन आ हिनका बच्चा नहि होइ छै। हमरा मोहल्लामे जतेकके जे छै से शादी भेलै हन, सबके बच्चा भेलै हन, लेकिन हमर माय सब छथिन सेहो ताना मारै छथिन आ हिनका नैहरोके आदमी ताना मारै छथिन। आ हमर भाय की कहै छथिन जे आब एकरा बच्चा नहि हेतै, हम बहिनके दोसर शादी करि रहल छियौ। तऽ ताहि दुआरे बाबा कनि देखियौ हमरा भाभीके। अच्छा, तोरा भाभी के बच्चा नहीं होई हो? नहि बाबा। देखिए, हम तुरंत पता कर लेबे। हाथ लाता। अरे एकरा तऽ बच्चा होतौ। हेतै बाबा? बुझली ही, लेकिन तोरा घर के जे बगल के हो एगो मोटकी मौगी। हाँ, मोटकी, हाँ। गोरकी। हाँ हाँ हाँ, छै। हिप्पी बाबा जे कटेन रहो, हिप्पी वाली। हाँ हाँ, छै। से एकर जे सूत काटि लेने हो। गे मे, गे मे। बाबा, तऽ केना होतै? केना होतौ तऽ बाबा के पास एलिहन तऽ सब समस्या के समाधान भऽ जेतौ। हाँ। हाँ। बाबा, बाबा, हमरा भाभी के समस्या के समाधान कऽ दियौ तऽ लाख लाख शुक्रिया। एकदम बाबा। कऽ देबौ। बाबा के पास जे भी एले हन झोली लऽ के, ओकर झोली खाली नहि गेले हन, भरल पुरल गेले हन। हाँ बाबा। बाबा जे मांगथिन हम सब हिनका देबै। हाँ। की बुझलिही? कुछो में कमी नहीं करबन बाबा। एकर सूत काटि लेन हो आ दोसर बात ई हो कि एकर सैयो ढह लेल हो। नहीं भैया तऽ ठीके है। लेकिन नहीं ये भाभी, भैया कखनो कखनो देखै छियै एकदम ढल्ला जगती कर। अरे ढह लेल है। हाँ हाँ बाबा, हाँ अहाँ केना जानि गेलियै बाबा? बच्चा कहीं पेड़ से पैदा लेलकै हन? आय? हाँ बाबा। बच्चा गाछ से पैदा लेलकै हन? नहीं बाबा, लेकिन तऽ उपाय करियौ ने बाबा, ई बात। ओकरा ढंगे ने हो तोर भैया के, उ बुड़बक हौ कन। हाँ। कोई लू ढंग के तऽ नहीं हो। बाबा अब हुनका लऽ के आबे पड़तै की? ना, आब तोरा भाई के जरूरी नहीं हो आ ने तोरा सैं के जरूरी हो, बाबा खुद बच्चा देतो। आँय? बाबा? हाँ। तऽ हमर भाई एबे ने करतै तऽ केना बच्चा हेतै? अरे बच्चा बाबा न देतै। देथिन जड़ी बूटी, चुपू ना। हाँ। अच्छा। बच्चा बाबा देतै, तोर भाई के जरूरी नहीं हो। तोर भाई तऽ ढल्ला हो, ओकरा लुइरे ढंग नहीं हो, केना बच्चा होतै केना की होतै ओकरा करही नहीं आबी हो। अच्छा ठीक छै बाबा। तऽ ई बाबा देतै बच्चा। बहुत बहुत धन्यवाद बाबा जे हमरा भाभी के बच्चा एकरा चाही कि तोरा? हमरा हमरा चाही बाबा। हमरा शादियो नहीं भेलै हन, हमरा अच्छा, भाभी तू अभी कुमारे छी। हाँ। तू इधर आ, साइड आ, बैठ तुम्हारा। बाबा। हाँ। हमरा जे एहि बगल अहाँ बोलेलियै हन से हमरा भाभी के अहाँ देखियौ ने, हम तऽ अलग खड़ा रहबै ने। अरे बच्चा किसको चाहिए? हमरा भाभी के चाहिए ना बाबा। भाभी को बच्चा चाहिए ना? हाँ बाबा। लेकिन तुमको करेगा बच्चा, इसको हो जाएगा। ई की बोलै छियै बाबा, हमरा पर तांत्रिक करबै? हाँ तुमको करेगा आ बच्चा इसको हो जाएगा, क्योंकि ये शादीशुदा है, इसको सै कितना बार छू दिया है, तो हम छुए हुए को बाबा नहीं देखता है। भाभी ई की बाजि रहल छथिन बाबा? सुनू ने दाई, हमरा चलते अहाँ इतना कष्ट कहलू ने, आँय? की भऽ गेलै तऽ? तऽ नहि हम जानै छी हमरा कते अहाँके भाई अहाँके माय बाप से हमरा ताना दैया, की भऽ गेलै तऽ? तऽ ई जड़ी बूटी हम केना खेबै? कहीं भऽ जाइत होतै। जब कुमार बार बगल में हो, जब कली बगल में हो तो फूल का क्या जरूरी है? तो पहले कली खाएंगे उसके बाद ना फूल खाएंगे। हाँ। सुनू ना, की कहै छी बहुते बाबा? ऐसन होइ नहीं, छै का। कुछो बोल रहे कि हमरो नैहरा में जे दोसरा लेट आदमी हो रहा है, जल्दी करो ना। दोसरा आदमी के पेट में बुआ भेलै ना, हाँ। तो ओकरा ओकरा में ट्रांसफर करा दै छै। तऽ हाँ। ई कहीं कहैत होथिन बाबा। नहीं बाबा, हमरा पेट में केना बौआ हेतै, फेर हमरा शादियो विवाह नहीं अरे हैत। बौआ तुमको नहीं होगा, बौआ इसको होगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बौआ इसको होगा। हाँ बाबा। तुमको करेगा, बौआ इसको हो जाएगा पेट में। ई की कहै छियै बाबा? तऽ जे करबै तऽ जल्दी हमरा अरे दिअ। बाझिन से मुक्त होना चाहती हो ना? हाँ हाँ, हमर भाभी के क्या? बाँझी हाँ। नाम से तो मुक्त तुम कऽ यहाँ दियौ। पर वेट करो, मैं इसको करके आता है आ बच्चा तुमको हो जाएगा। बाबा। हाँ। तऽ एते दियौ ने फूल अच्छत। इतना कैसे देगा? इतना देख रहा है, चारों बगल से लोग देख लेगा, भूत है, प्रेत है, आत्मा है, परमात्मा है, सब देख लेगा, फिर उसको बच्चा को छीन लेगा। इसीलिए हम साइड में जाकर तुमको बच्चा देगा। चलो तुम यहीं पर बैठो। चलो चलो आओ। बाबा। हाँ। तऽ ई फूल सब लऽ कऽ चलियौ ने। फूल लेकर नहीं चलेंगे, वहाँ मेरा कुटिया में हाँ। सब फूल है, जड़ी बूटी सब है। आओ आओ, तुम यहीं पर रहना बच्चा। भाभी, हे भगवान, भाभी के लऽ लियौ कहिना ने। कऽ हमरा एकोटा बच्चा दऽ दिअ। बड़ लोक हमरा बाजिन करैया, हमर घरवाला जते मानै छल से हमरा देख नहि चाहैया, आ सास ससुर तऽ कनियो नहि चाहैया कि हमरा घरमे रहै। हे भगवान दया करिहे। हर जगह से थाकि गेल छी, कहाँ कहाँ से थाकल हारल हम ई बाप लग एलियै। ई बाबा हमरा एते शक्ति दे दिअ, एते शक्ति दऽ दिअ कि हम बाझिन नाम से मुक्त भऽ जाइ, बाझिन के कलंक हमरा माथा पर से हटि जाइ। हे भगवान। भाभी। की भेल दाइ? की भेल? की भेल अहाँके? हम की कहूँ, कहै लायक बात नहीं है, चलू घर। लेकिन की बाबा देलखिन ने बच्चा? जड़ी देलखिन ने बाबा? बाबा भऽ जेतै ने? अहाँ कहै छलन कि हमरा भतीजा भतीजा ला शौख लागल यऽ। ई तऽ हमरा मन लागल छल जे हमरा भतीजा भतीजी ला मन लागल रहै, लेकिन एक गरीब के, आइ गरीब के जे छै से मजबूरी के फायदा उठा लेलखिन बाबा। आ की हमरा जे छै से जड़ी बूटी देथिन आ की हमरा देलखिन, लेकिन अहाँके कहै लायक बात नहि छै भाभी। चलू अहाँ की घर। बाजि रहल छी? हाँ ठीके बाजि रहल छी भाभी। हे भगवान। आइ हम गरीब आदमी किछु नहि हम कऽ सकै छियै बाबाके, अगर किछु कहि भी सकै छियै, हमरा साथे केओ नहि, नहि हमर भाय एलै हन, नहि हमर बाप एलै नहि हन। दाइ, बस एतबे रहू। अहाँके बियाह शादी लागल यऽ, नहि होत अहाँके बियाह शादी अगर कुछो कहबै तऽ। हाँ। लेकिन की करियै, आइ जे भी कुछ अहाँके साथ भेल सब हमरा वजह से भेल। नहि बाबा पर हम ढोंगे पर विश्वास करतियै, नेहा के साथ ई हादसा होइत। भाभी, अहीं नहि जिद केलियै जे चलू एहि झरझर बाबा बहुत नीक छथिन। भाभी चलू, लेकिन नहि कतहु बाजैके लागै छै ई सब। हमरा तऽ लगैए कि सब छोड़ दिअ, छोड़ दिअ, नहि कुछो करू, चलू। ठीक है, लोग कहै छै कि जे खुशी भगवान नहीं दऽ सकलै ओ इंसान कभियो नहीं दऽ सकलै। हमरा सन ऐसन केहन भागिन छै जे ढोंगी बाबा पर, एहन सब पर हम विश्वास कऽ लेलियै। हम कहै छलहुँ ने भाभी जे चलू डॉक्टर के पास दवाई करवाओ, सारे चीज समस्या खत्म हो जेतै, लेकिन अहाँ कहलियै बाबा के चक्कर में एलियै। ई बाबा से कुछ होय वाला नहीं छै। अहाँके हमरा सब पतिया कहीं नहीं बात खोलब। भाभी, एगो बात कहूँ? एहि पखंडी बाबा के खातिर नीक नीक बाबा सब छै, ओहो बदनाम भऽ जाइ छै भाभी। ओ तऽ ठीके कहै छी। चलू तऽ कोई देख नहीं ले। कुत्ता। नमस्कार दर्शक लोकनि, ई वीडियो जे अहाँ सब देखलियै हन, ऐसन तरहके घटना बहुत सारा गाँव घरमे अभियो भऽ रहल छै जे अंधविश्वासके चक्करमे ढोंगी बाबाके लोक विश्वास करै छै, ओकरा पर एते आश्रित भऽ जाइ छै कि ओकर जे कहलक से कहना मान जाइ छै। ओकरा पर एते विश्वास करऽ लगै छै कि एहन एहन देखबे करै छै, बर्बाद भऽ जाइ छै। कहावतमे छै ने कि जे खुशी हमरा भगवान नहि दऽ सकै छै, ओ इंसान कहियो नहि दऽ सकै छै। तऽ अभी देखै छै साइंस एते आगे भऽ गेल छै कि कोनो तरहके अइसन छै तऽ ओकर इलाजके लिए डॉक्टरसँ सम्पर्क करू आओर अइसन सब ढोंगी बाबाके चक्करमे नहि पड़ू। देखियौ, समय से पहिले और भाग से ज्यादा नहि केकरो कुछो भेटले है आ नहि भेटतै। ऊपर वाला पर अहाँ विश्वास रखबै तऽ सब कुछ पूरा होतै, की बुझलियै? आ एम्हर ओम्हर के बात में रहबै, बाबा ई सब के वैद्य के चक्कर में रहबै, तऽ ई सब नहि होत। कुछ नहीं छै ई की सब। बुझलियै? ई सब सब ढोंग है, कुछो नहीं होइ है। अगर किस्मत में, नसीब में अहाँ के पास अगर औलाद होत, बच्चा हुए के रहत, तऽ जरूर होत। आइ काल्हि तऽ तरह तरह के दवाई बीरो चलि गेल है, टेस्ट ट्यूब बेबी से भी बच्चा होइ है की। अरे बाबा भी तो आदमीए छै ने, हमरे यहाँ जाके आदमीए छै, ओ भगवान थोड़ा ही छथिन जे हुनका पास जायला से, हुनका तकलीफ बतेला से हमर सबके तकलीफ दूर कऽ देथिन। ओ आ ई हमरे यहाँ सब जे जाके छै ताहि दुआरे ई वीडियो अहाँ सबके दिमाग खोले के लेल बनेलो हन, समझावे के लेल बनेलो हन। तऽ अहाँ सब अपना दिल पर नहीं लेब, आ मनोरंजन ई के सब अथी जे से छै से दृष्टि से घटना देखब। जे छै से अक्सर देखबै तऽ गाँव घरमे ज्यादा होइते छै, जेकि जे छै से डॉक्टर पास कोइ जे छै सलाह नहि ले, तुरंत महिला सब कहलक जे हँ हँ फल्लाँ बाबा छै, फल्लाँ छै, तऽ तुरंत जे छै से पखंडी बाबा के अंधविश्वास के चक्कर में चक्कर में ज्यादा लोग पड़ हाँ, जाइ छै आ पड़ि जाइ डॉक्टर छै। वैद्य से लोग कम तऽ देखाबै ताहिके लऽ छै। कऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ विनती करि रहल छी, एहि सबके चक्करमे नहि पड़ल। ई एकटा हमसब जे छै से नौटंकी कऽ कऽ अहाँ सबके नौटंकी माध्यम से अहाँ सबके सुझाव देलहुँ हँ जेकि एहि सब पर अहाँ सब सतर्क भऽ जाउ। और हमर चैनल के अगर सब्सक्राइब नहीं केने छी तऽ हमर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और साथ ही अगर फेसबुक पर बनल छी तऽ फेसबुक पेज के अहाँ सब फॉलो करू। इंस्टाग्राम यूज करै छी तऽ ओहो पर छी। इंस्टाग्राम सब पर पर भी करू। अहाँ सब फॉलो कर सकै छी। आओर कमेंट माध्यम सेहो जे छै से अहाँ सब लिखू, भेजू। जी। ठीक चलू छै, एहि के साथ जय मैथिली, जय।